कहलहुँ कि नहि कोइ देखलक दुनू आदमीके। हँ, ठीके बा, नहि कोइ देखलकै। कहलहुँ कि काल्हि खिना फिर अहाँसँ हम भेँट करब। ठीक। हम तऽ चाहै छी कि अहिना दुनू आदमी जे है खुलि कऽ जे है मिलल करू। हमहूँ इहे चाहै छी। की करू, अहाँके कनियाँके हमरा बहुत डर लगैत रहैए। अरे ओकर डर की करै छी? आँय, ओकरासँ डराके नहि है। जब अहाँके हम राजी छी तऽ कनिया एहि बीचमे की करतै? आँय, कनिया की करतै? कहली कि अहाँ चलि जाइ छियै ने तऽ हमरा मन नहि लगैए। हमरो जे है अहाँके बिना मोन नहि लगैए, बुझलियै? आओर की, रातिमे तऽ जेना बुझाइ टकटकी लागल रहै है, भरि राति जगले रहै छी, भरि राति। गै माय, गै माय, ई हम की देख रहल छियै? ई बैगनपुर वाली के साथे हमर घरवाला अतऽ की कर रहल छै? अतऽ की कर रहल छै? लेकिन अपना सब एना छुपि छुपि कऽ कहिया तक मिलबै? तुम लाख छुपाओ प्यार मगर दुनिया को पता चल जाएगा। ओ लेकिन छुप छुप के मिलने से मिलने का मजा तो आएगा, ओ लेकिन छुप छुप के मिलने से मिलने माय के का माय। मजा तो एकर मतलब आएगा। ई मर्दवा केकरा साथे चक्कर छै? चक्कर छै। रुक मर्दवा, आ तू कनी घर तब हम तोरा बताबै छी। आ तू कनी। अहाँ चलि जाइ छै तऽ हमरा एको रत्ती नीक नहि लगै, मन करै कि खाली अहीं लग रहिती रह। चलै छी, चलै छी हम। बाय। बाय। बादे टुनकी वाला बाज नहीं हमरा, तू तो थकुच दे हम तोरे, हम गोतनी के पीठ पर अथी पर झाड़ देबो हम, कह दे छी। हां, तो बाज नहीं। खुशी से खिसियाल छिए, तोरा कोन मतलब हौ? अपन पेट वाला लौटवा कर छी ना, पेट भर तू अपन खो, दाल भात ठूस ले। हमले पर किसी आला था। बेसी पीत न लहरा, ओनाही तो हमरा देह में आग धइने हां से आग धइने हां, आ तू और नहीं धरा, नहीं धरा यारो। कहाँ गेली? हो। नाश्ता पानी ला। आबि गेलै महाराजा पहाड़ तोड़ि कऽ। बजे तऽ अते शान से है जेना कि काम कऽ कऽ आयल, पहाड़ तोड़ि कऽ आयल तऽ नहि बजे ही। की भेलै गे? एना किया टेढ़ भऽ कऽ बजै छै? कैला नहि बाजू? नहि देलक ग धौरबी खाइला नहि देलक? कोन? अहाँके की लगे हा? केकर तू बात कर रहल की छी? लगे अहाँ खेल खेलबै, हमरा पता नहि चलतै? नहि चलतै पता? की की किरदानी करै छै ने अहाँ, सबटा बात हमरा बुझाबै है। हम पागल नहि छियै। गे, तोरा माथा खराब भऽ गेलौ हन? कथी माथा खराब? के कहलकौ ई सब बात? के कहलकौ गे? हम अपन आँखि से देखऽ वाली। आँखि देखऽ तू उठै छै? साथे कथी करै छलियै? आँय? बैगन फूल के साथे कथी करै छलियै अहाँ? ओहि मोटकी मंगी साथे कथी करै छलियै? हम बड खराब छियै? घर में बहु नहीं हां तो जाइ छी बाहर मुंह मारेला। ओ तऽ तू इएह छानबेन, तू केना घुस जा गाँव घर में जे मर्दबा तऽ करी कतऽ ने। जाइ है, की करे, उठे बैठे तऽ है? करी ने तऽ की करियै? आदमी आदमी से नहीं बतियाई है? ओ आदमी आदमी सब बतिया है के सट सट के नहीं, पजिया पजिया के बतिया है। काम के बहाने घर से निकले है आ रंगरसिया करे है के बाहर में जाकर आ यासी उड़बै है के। हाँ, हम करबै। तू इएह ने सुनऽ चाहै छी आँय कि हमरा ओकरा बीच की संबंध है? आब एहि घर के रानी ऊ बनतै, तू नहि। पागल तागल भऽ गेलियै अहाँ किया? हाँ, हम पागल भऽ गेलियै हन, पागल। तऽ पागल के की करे के चाही? जे पागलपनी करे के चाही सएह ने हम करबै। ताहि दुआरे कान खोल के सुन ले, एहि घर के रानी ऊ बनतै, तू नहि बनबिही। कनिको लाज शरम नहि लगे हा? नहि हा लाज शरम? उठा के पी गेल छियै, बेटा सामने सुनि रहल हा आ तब एहन बात बजै छियै। की सुनतै? कनिको लाज शरम नहि लगे हा? बेटा की सुनतै? ओ आँय? हाँ, की सुनतै कथी? जेहने बाप तेहने बेटा तऽ है, तऽ की सुनतै कथी? एहि घर में रह के हौ तऽ जबान बंद कऽ के राख। कैले? आ जे जे हम करबै ओहि पर छाउर दैत चल, बुझला कि छाड़ नहि? दियौ कैले? हाँ। हम कोनो उड़ाय के आयल छियै जे छाड़ देने छी तोरा बात पर? नहि देवाली छी छाड़। तऽ ज्यादा हाँ, सान गाँव घरमे पत्ती हल्ला नहीं कऽ कऽ चलतौ कहबै। तोहर, सान पत्ती नहीं चले वाला हो। बोरिया बिस्तर ले एतऽ से घसक। कैला? ई तोरा बाप के घर नहीं हो। बाप के घर है, है हमर ससुर के घर है। के निकाल देला सब? के निकालता? मरला जब तोहर अधिकार न वैसे ज्यादा हमर है, किया कि हमर हिस्सा लेबला हमर बेटा चले ले, बुझली है ना? तू आ तोर बेटा कुछो नहीं हमरा कह सके ना कुछ बिगाड़ सके है, बुझली? हम घर के मालिक छियै, हमरा जेना मन होते तेना चलबै आ घर के रखबै, बुझला? ला शरम तो होबे न करे हो, ला शरम तो कनको होबे न करे। घर में घर वाली छिते, बाल बच्चा छिते, तब तू दोसर मोगे के देखे छ ना, दोसर छोरी मोगे रखे छ। त तू सान पकी वो तो हो तो जो ओकरा ला रही, ओकरा ला नहीं है घर में, नहीं तोर जरूरी घर में जो ओकरा रही है। तोरा यह बात के दे आंख में अथी लागल हो ने, त आंख के बीच तोरा मेटा दै छियो आ ओकरा घर में ला के देखा दै छियो। हम हम देखै छी के लबे आ निकाल तो भाई, देखे कह दे घर में रहै के कोनो अधिकार नहीं हो। देखे छी हमरा के निकाले घर से, हमहूँ देखै छियै कहा ना हमरा घर में हमरा अधिकार नहीं, चल नहीं अधिकार। बाबू चल दाग में मैं आगे चल भाग भाग। हम तू समझ रे, हम समझ रे। पागल पागल भगले की बच्चा के मारे छै। चल निकल से। अरे घर में तू नहीं रह दिन तो नहीं रह। ले झोला बोरा। बाबू चल भाई, भाग निकल। बाबू कान खोल के सुन ले, हमर बात मानबे तो घर में तू रहबी आ नहीं मैं के बात मानबे तो मैं संगे जो सारा बात कही। चल जा पर गा। आए दिन के बाद जे है ई घर के दरवाजा तोरा लेल बंद भ गेलो, जा एतऽ से। एहि जगह पर के जो बीच में कोनो बात चलत रहे तऽ बीच में टप तहिन टप धइन नहीं बोली, फटर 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 बाजल फटर फटर। लेकिन बाबू तू बहुत बड़का गलती केलक, मैं के मार के भगा देला। की गलती आ की सही है तू हमरा समझबी रे, तू हमरा समझबे तू? हाँ बाजार में उठा के सीधे हाँ हर पर तोड़ दे भाजी पकड़ी सब ना पकड़ ना। गलती खेलकै। मैं के मार के भगा दिल के हम लोग माले यार इनके ना बाबे ने। अब हमर दुनू पानी के चलते रसमंजरी कार्यक्रम, बुझली की नहीं? आंख बंद कर कराऊं उधर। हेलो हेलो। हाँ डार्लिंग। हाँ बोलू ना। अरे जेकर जे है जेकर डर रहे अपना दोनों आदमी के बीच में, हाँ जे आइ ने कल कोनो तरह के दिक्कत करे ना, हाँ। तेकरा एतऽ की कलियै डेन पकड़ के बेला देलियै। बेला देलियै? हाँ उ नैहरा के रास्ता धऽ लेलकै। दाई के दाई बड़ खुशी के बात है। तऽ कहलहुँ जे घर खालिए है आबू ना, अब दुनू आदमी खुलि कऽ जे है रोमांस करबै। अभी आओ? हाँ हाँ अभी आओ ना। अच्छा ठीक है रखू। I love you, I love you. ऐ की तू तकै छी? पढ़ै छी। चुपचाप पढ़ाई पर ध्यान दे। अच्छा तो तू छी हमरा बाप के बचावे वाला? आय गे दोची आयो को लती लाज छलम नहीं होया तोला अपना छा पर मन नहीं बोले? हाँ जे हमरा बाबू के तू पते नहीं चाहे। हमरा कथी के लाज होत? कथी के लाज रहत? आय बात कले यार तू नमली मौगी के कहूँ लाज भेलै? तोले कालन आय हमरा मैं के गल जे भगा देला। तो हम कहलियै हमरा भगा मारलक। देला। आँय? हमरा जे अहाँ एना बजै छियै? कथी छिकै के छियै तू? एना हमरा बाबू के की नून तेल पड़ा के क्या देली तै नहि केलकै। अब हमरा की पता अहाँके मम्मी में ऐसन की नहीं है जे हमरा पीछे मरे अहाँके पप्पा। कथी माले छपता तऽ कमाइ लै छी हमरा बाप वाला छपता तऽ कमाइ लै छै अब की तू चाहे छै कथी कमाइ लै छी कथी कमाइ लै छी हमरा ने हमर गल तऽ उजालि देला तू आब चाहे छी आब एहि गल के लानी देखू बनू हमरा नहि फसाउ कहि दै छी चुप के धोती आनी जानी नहीं तक एको लत लाज छलम एबे नहीं कले हो आँय। अपन भूतवा छै ओकला अपन मोने नहीं तोरा बोले हो आ नम घरबा एहन पछता चीज अपन अहाँ तोरा बाजि मन नहि बोलो। सकली हँ कहि दै छी कथी अहाँ ने मुँह सम्हार के अरे बजल तू करू मुँह छमाल के बात तू बेची लपा लपा नहीं बात नहीं तो अखन तो हम छोड़ दे, हम दागे लगबो अखन के अभी दागे लगबो डार्लिंग के बुलाबे ना तब अहाँ के रेल बना देब बाप के आलुआ डार्लिंग कत्ता गेली यौ कथी कते गेली ककला बचबी तू यौ बेची बदला तो छोड़ दे, हम नहीं, नहीं, धाँछि देबो धाँछि देबो ये कत्ता गेली हाँ जे देखियो अहाँ के बेटा हमरा मारैया की भेल की भेल मारे चलक हमरा आ कह देलक तोरा अपना साई से मन नहीं बराबर बा बाप के नून पर आके खिला ले अरे आय कहबे नहीं था हिनका संगे बदतमीजी केलहन तू बहुत ज्यादा बदतमीजी केलक हमरा से छोटी मुँह बड़ी बात रे हाँ छोटी मुँह बड़ी बात। ना बाबू ना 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 छोड़ दिया ना ना बाबू बाबू छोटी मुँह बड़ी बात रे हाँ? जब्बा करब सर्व जब्बा हम दूसरा नहीं लागी हम छोड़ दियो जा इधर से हट छोड़ दियो ना हट इधर से चल। चलो डार्लिंग कखनी अहाँ एलियै आँय हमरा बहुते देर भऽ गेला कैला बुझियौ ई हमरा जाय नहि दै छलक हँ। पुकारे के चाही ना हल्ला करे के चाही ना हम अहाँके केना पुकारती रह अहाँके बौआ जे छलक हँ सामने में रे ओनाहिते कुत्ता काँव काँव करतै आ हाथी मग से चलतै चलू ने घर ते अपना सबके जे मकसद है ताहिमे दिक्कत नहि होइके चाही चलू नहीं अब नहीं चुप बचबै अब कोनो ने कोनो कदम उठबै पड़तै हमरा एकदम हमरा माय के माल पीट के भगा देलकै घर से आ तो चला हमलो एने माले पर तिल गेले आप अपने बर्दाश्त करबे अब जाइ छियै एना कऽ लै छियै मौगी के चाहिए के जाइ छियै कहि दिला अगर चाहिए हेतै तकर बादे पता चलतै मौगी के मोगिया कतऽ गेल हन से नहि कहै अखन तक नहि आयल हन कखन निकलवा भेलै हन कम्हर निकलि गेल से नहि एकरा खोजि रहल छी हमर सब आ मिल नहि रहल ककरो अगरामे नहि मिल रहल यऽ ओकरा तऽ मिलतै तऽ की नहि हम कऽ देबै हो जुनालाल चाचा हँ बौआ कहलियै तोला एगो बात कहै लए आयल छलियै कथी बौआ बाज ने आँय, तोला चाची नहि छौ ने आगे आँय, ई की बाजै छी बौआ रे ई की बाजै छियै चाची देबै तऽ कखनो हमरा बाबू के की नून पला के किया देलकै कि की केलकै नहि केलकै मत माने ओहो हमर बाबू चाचा चाच गाच के नहि अखन तल कने तोरा बाबू साथे साथ घेट केने छै हाँ। एकरा तऽ भाई हम की ने अब ओहि बतेबै कारण हमरा माय हमरा माय के मार पीट के हमर बाबू भगा देलकै नहि ला एते कल बाद हमरो मार लगा के ताहि दुआरे कहै छै चला समझा के अपन चाची के चल बा हमरे कौन में आ जा गई छै ने हाँ तोहन तऽ दुनू धरा जेतै फोन हाँ तो तें ने कहै छै चला जल्दी चल हो बिन सजनी के जीवन अच्छा नहीं लगता ओ ये बिंदिया चूरी कंगन अच्छा नहीं लगता ओ एक सजनी चाहिए दीदार के लिए बिन सजनी के अंगन अच्छा नहीं लगता ये बिंदिया चूरी कंगन अच्छा नहीं लगता अब अच्छा अब छोड़बै नहि हम ओकरा अरे ना करते तो पहले हमारे चुके गल के ना चलते तो बर्बादी करे के चक्कर में लग गेली ठीक है गोली में आ चल देखै छी या गोल में जा it's बहुत बहुत बंगला अरे तुरी बा अरे साला, हमरे हमरे भैया भैया ई हमरे बाप पूरा गांव में पसंद छलो देबही हाँ जा इहो मोगिया के तब जब पोती पोती दे देबे अहाँ भैया ओहन बात नहीं है ओहन बात कथी ओहन बात नहीं छै कथी नहीं छै कथी नहीं छै, कथी नहीं छै सीधा पाती पाती दे देबो अरे ई तऽ हमरा लग लव के कोचिंग पढ़ै है अब के कोची पर इहो मोगिया के मुंह में होइ छै तबो मुंह में तोरा छोड़बो का नहीं तोरो कहि दै छियौ मां तोरा बर्बाद कऽ देबो झुआर भैया छोड़बो ना तोरो अरे तोरा कन्या संगे हमरा जे चक्कर आय से नहीं चलै है कम से कम एक स्वाद में साल कितनी पता रहै छलै भरि दिन घर पर से एक साल से चलै है चक्कर हमरा से पेट नहि भरै छौ आँय अहाँ से पेट नहीं भरे ताहि दुआरे से लंबा लंबा आदमी से हम पसंद कर लियै मोगिया नहीं तऽ मोन तऽ होइया मारि दू भाई के मुँह चाह पादो के मारि दू चला ई बेचारी कहै छलै का कहै छलै जे हमरा भुटुआ मर्दबा नहि पसंद है हाँ तो हम जाइ छौ केस ने हम कऽ देलियौ तोरा पर तऽ फेर कथी ले तू देख ले तू ओ चाचा की मुँह ताके जा लो जा आ घर पर जा कऽ खूब मार ओकरा तऽ खूब मारि मारबै ओकरो शासन दऽ दै छियै छोड़बै ने ओकरा केस ए भैया हे ए केस फोड़ा आटा के तऽ पिसबी चक्की में तब पता चलतै नहीं नहीं केस फोड़ा नहीं जा। करेगा गोड़ धोए छै तोरा फेर हमरा लग की करू गलती को हमरा लग गोड़ धर जा, लग। चल गया तोरा छोड़बो कर चल ये चल ये मसोमातपुर वाली जा मसोमातपुर वाली जा धोतिया छोड़ कऽ भागि गेलै आब देख देलै छोड़ कऽ भागि गेलै इएह सरबा इएह सरबा जरि है का इएह सब जरि सबके अथी जरि है हम कथी छियै आँय जा खेला हम ता तू ही मौगी के भगावे के अथी लगेले हां तोरा अपना एको लत्ती चलन विचार नहि आ के कहलको बा सैकरे एते ता बेटा भऽ गेला आ तब एते लगे बात करे चाह लाज नहि लागे आ तोला लाज नहि लागे आ के हन जे हमर बेटा की छिकत बुला काम करबाक तू तब बुला काम हमहूँ करे लगबै किया तऽ तोले देखा छी जे हमहूँ करबै ना आइ तू नीक संस्कार लागने लेबाक तऽ नीक संस्कार हमरो दऽ सकै छह आ नीक काज हमहूँ कऽ सकै छियै आ एहन गलती करबाक तू तऽ हम नहि कऽ सकै छियै गलती काल्हि भेने हमहूँ बलकाएबै तऽ नहि तैँ करबै एकर मतलब आब हम की करियै आब की करियै जे हो हमर संगी छल जाकऽ एक घंटा दू घंटा बतियाइ छलियै हाँ हाँ ही ही करै छलियै तकरो तू संग छोड़ा देला आब हम कतऽ जाउ देखा बाबू देखा बुला काम के बुला नतीजा हेबे कोले बुझला कि नहीं ताहि दुआरे आब पछतावा नहीं अरे माय के मारि पीट के तू तो भगा देलक लेकिन माय कतऽ गेलै एको बल खोजलक कतऽ गेलै आँय? कतऽ गेलै कतऽ गेलै नानी गाँव गेलै हमरा फोन केने छलै कहलकै बौआ नानी गाँवमे छियौ ताहि दुआरे बाबू जे भेलै से भेलै ओहि बातके बिचल जा जा मायके विदा करा कऽ लेने आबा जे हमरो ने नीक लागैया नहि नीक लागैया एको लत्ती मायके बिना बौआ तू तऽ ठीके कहै छह का लेकिन आब जे तोरा मायके हम बिदागरी कराबै लए जेबै तऽ कोन मुँह लऽ कऽ जेबै हम आँय आब तऽ हमरा कहितो हमरा लाज लागल कहितो हमरा लाज लागल बाबू तू जेबहक तऽ नहि कोनो बात हेतै तू लऽ के चलि एबहक जरूर तू चलि एबहक लऽ के जा तोहर बात माय मानते जा ठीक है ठीक है तू कहै छे तऽ अखने जाइ छियौ नानी गाँव तोरा बुझलही आ तोरा मायके बिदागरी करा कऽ ओतऽसँ लबै छियौ ठीक है जा अच्छा बेल से काल चले जा केबाड़ी लगा कऽ सुति रही है बुझले हाँ हे भगवान हमरा बाबू के छतबुद्धि दऽ छतबुद्धि दऽ अगर ज्ञान लेते हमरा बाबू के तऽ एहन काम नहि करते ताहि दुआरे हमरा बाबू के ज्ञान दऽ गेलै हन हमरा मायके मनबै लए भगवान तू हमरा मायके भेज दिया जल्दी चना तऽ जे गलती भेलै हमरा से अब हमरा माफ कऽ दे बुझली अब तऽ हमरा जे है गलती कऽ चुकलियै बुझलियै कहावत अहाँ सुनने होबै कि मुँहसँ छूटल बोली आ बंदूकसँ छूटल गोली वापस नहि अबै हाँ अब तहिना गलती कऽ देलियै तऽ आब ओ सब बातके भुला दू आ चलू जहिना रहै छलै दुनू प्राणी खुशीसँ तहिना रहब हाँ ओहिना रहब तब जाकऽ हम रहब आ जे कहलियै ना आब केकरो तरफ नहि तकबै तऽ नाहिते करब विश्वास बना के राखू तऽ खुशी खुशी परिवार चलते ठीक छै आब एहन गलती नहि करब जेहन कि करै छली ठीक छै जहिना अहाँ कहबै हम तहिना चलब अच्छा बुझली ठीक। हमरा भरोसा राखू वएह तऽ विश्वास अहाँ बना कऽ रखब हमरा भरोसे यऽ ठीक देखलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब देखलियै कते बड़का हम गलती कऽ देलियै आँय कि जकरा सेनूर दऽ कऽ मंगलसूत्र पहिना कऽ सात फेरा लगा कऽ लेलियै घरमे आँय पत्नीके आ तकरा छोड़ि कऽ आ दोसरा मौगी सङ्गे जे है टर्म कऽ लेलियै आँय रिलेशन जोड़ि लेलियै एहन बात नहि करबाक चाही जकरा हाथ धरै छी माँगमे सिन्दूर दै छियै मंगलसूत्र पहिनाबै छियै तऽ ओकरा जिन्दगी भरि साथ निभबियौ ई नहि कि बीच मझधारमे छोड़ि कऽ आ दोसरा मौगी सङ्गे चलि जइयौ बुझली ई बात जे है हरगिज नहि करब ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हम केलहुँ हन ओ गलती अपने सब भूलो के नहि करब।